यो एगो बात बुझै छियै की? कांचन वाली काकी हाँ हाँ से गारि पड़ै छलै, कहै छलै गारि पड़ै छलै अहाँके? तऽ अच्छा। कहै छलै फलना के बेटा खाली छोड़िए संग घुमत रहै छै। हमरा तऽ तते मन जरै छै, मन तऽ छै कि बुढ़िया के तते मारि मारी, तते मारि मारी। हमरा अहाँ कहलियै बुढ़िया के हम कहितियै ने, हैं? सकाल अंधार में गारि पड़ै छलै बुढ़िया। से दै छै एना देख देख के जरै छै। तऽ बड़ जरन होइ छै। चलू घर पर जेबै, एकरा हम बहुत कहबै कुछ। ये अपना आरके तऽ प्यार मोहब्बत बहुत दिन से करै छियै। हाँ। आना करू, चलू बहिन के लोग और बहुत खिदास करै छै अपना आरके, जाइ छियै बियाहे कए लेबै। नहीं यो हमरा हमर पापा हाँ। गेल छै 2-3 ठिना कुटुमाती देखे ला गेलो गा, लड़का देखे ला गेलो गा, आइजो गेल छै देखे ला। हमरा कहलकै तैयार भए के रहेला। तैयार भए के रहेला? हाँ। नहीं ओ बात नहीं छै, चलू ने ठीक छै, अपना आरके बाबा के जे तऽ एगो काम कर ना, बियाह कए लेबै। हमर पापा तऽ ओने गेल छै गेबे करै छै देखे ला, तब अपना आरके मंदिर में भाई के बियाह कए लेबै। भाई के मंदिर में बियाह कए। हाँ। चलू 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 तब मंदिर पे बियाह कए लेबै। हमर पापा तऽ ओने देखते छै, देखते दै तब मंदिर पे बियाह कए लेबै। बियाह कए लेबै तऽ कोनो टेंशन नहि ने रहतै। मंदिर में? नहीं नहीं मंदिर में नहीं हेतै बियाह। एकटा बाबा कुटिया देखने छलियै ओतै, चलू ओतऽ पंडा बहुत रुपया लए लै छै मंदिर में, चलू बाबे के आश्रम में कए लेबै बियाह। कुटिया छै ओतऽ, ओतऽ सस्ते में कमे भए जाइ छै बियाह। ठीक छै तब चलू, चलू बाबा के पंडा छै ओतऽ छै एगो बाबा, ओतै कए लेबै। आ बतेबै नहि ककरो बात। ठीक छै। अइयो कते दूर चलबै, एहि दुआरे हम कहै छी मंदिरे पे शादी कए लेबै। चलू चलू चलि जइयै बाबा जी कुटिया में है यहाँ। चलू लिंग प्लिंग भट सुहा, लिंग प्लिंग भट सुहा, लिंग प्लिंग भट सुहा, लिंग प्लिंग भट सुहा। प्रणाम, लिंग प्लिंग भट सुहा। प्रणाम बाबा। खुश रहो खुश रहो खुश रहो खुश रहो बच्चा, खुश रहो बबुआ, खुश रहो। हाँ क्या बात है बोलो, बाबा के पास आता है तो बोलता है, क्या बात है बोलो। बाबा हमरा एगो समस्या छै। समस्या? समाधान भए जेतै बाबा। बाबा के पास हर समस्या का समाधान होता है, बोलो क्या बात है। हाँ तो कर दीजिए बाबा, आपको बहुत मानेंगे बाबा, कर दीजिए। अरे बच्चा, हाँ ऐसा हाँ माल को कहाँ से लाया है? बाबा छे कि बाबा के झड़ छ, हमारा पत्नी को बोलता है माल। अरे बच्चा शांति हो शांति हो, तुमको बोला। हाँ। इसको कहाँ से और किस लिए लाए हो यहाँ? कहीं से लाया है, हम आए हैं ना आपके पास। हाँ तो काम क्या है बोलोगे तब न होगा समाधान। क्या काम है, किस लिए आए हो यहाँ पर? अच्छा बाबा कहै छियै महिला तो बड़ी नीक छै, एकरा हम फसेबै केना? फसबऽ तऽ पड़तै, लेकिन क्यूट छै, कोना के फसेनाइ छै। बच्चा, हाँ तुम लोगों को शादी करना है? हाँ बाबा शादी कराने हैं हमको, दोनों को शादी कर दो। प्यार मोहब्बत बहुत दिन से चलता है। बहुत दिन से चलता हाँ है बाबा, बहुत दिन से चलता है, लेकिन कुछ है लेकिन टंच है, इसलिए बाबा मंदिर में नहीं गए हैं। मंदिर में? मंदिर में पंडा बहुत पैसा ले लेता है। अरे मंदिर में तो बहुत गड़बड़ चल रहा है आजकल, गड़बड़ चलता है, बहुत गड़बड़ तो चलता है बाबा के पास। हमारे पास आए हो तो लेकिन समाधान तो होगा। कर दीजिए बाबा। तुमको शादी करना है? हाँ बाबा शादी करना है, जल्दी कीजिए, नहीं तो गया मम्मी पापा देखने के लिए, कर दीजिएगा, कर देगा। तुमको एक काम करना होगा। क्या? तुमको आज ही के दिन कर। अरे यहाँ पर जो शादी होता है ना, हाँ हाँ, सब कुछ हाँ। यानी माला फूल सिंदूर हाँ। सबको लड़का को लाना पड़ता है। हाँ लड़का को लाना पड़ता है, हाँ, खरीद के लाना पड़ेगा। लड़का तो तुम ही हो। हाँ तुमको तो जाना पड़ेगा, लोग ही जाना पड़ेगा बाबा। हाँ जाना पड़ेगा बाजार। अरे नजदीके में लौकी है ना? लौकी नजदीके में है। हाँ। अच्छा बाबा चले जाएंगे, अभी गाड़ी में स्टार्ट करेंगे, फटाफट चले जाएंगे। तुमको माला लाना है, हाँ। फूल लाना है, हाँ। बेलपत्तर लाना है, हाँ। पान प्रसादी सब चीज लाना है। पानो प्रसादी लाना है? हाँ। अच्छा माला को सारा विवाह को शादी को पूरा सामान सामग्री लाना है, तब ना शादी करोगे। हाँ बाबा जाओ लेते आओ। ठीक है बाबा जाइ छियै हम, जाओ ताबे रहू, आधा घंटा में चले बाबा फिर। अरे 15 मिनट में आना है। 15 मिनट में आ जाएंगे? हाँ ठीक है बाबा जाते हैं, जाते हैं। बचिया ए बाबा, यानी तुम उसी से प्यार मोहब्बत करते हो लड़का से? हाँ बहुत दिन से प्यार मोहब्बत करे छी। और तुम्हारा मम्मी पापा? हमार मम्मी पापा गए छे दूसरा ठिना लड़का देखेला। यानी तुमको तुम्हारे मम्मी पापा जो उस लड़का को पसंद नहीं करता और दूसरा जगह लड़का देखता है। हाँ और तुम उससे हमरा आर के चले लिए मंदिर पे भाई के बियाह करेला। और तुम कहले मंदिर पे जेबे त ई कहल के बाबा ले चल, तो बाबा ले कम पैसा लागे त बाबा ले। और तुम उसी से मुंह मुंह मिलानी करता रहता है? वही लड़का से जो लड़का से प्यार मोहब्बत करता है। हाँ वही लड़का से। और उस लड़का में तुम क्या देखती हो से उससे प्यार मोहब्बत करती हो? एक बार मुझसे नजर में नजर मिला करके देखो, उससे ज्यादा कुछ मिलेगा मुझ में। तुम मुझसे प्यार मोहब्बत कर लो, उसको छोड़ दो। ना बाबा, हम ओकरे से प्यार करने से हम ओकरे से बियाह कर देंगे। ऐसा ये नहीं मानेगा, उसमें मुझको कुछ करना पड़ेगा तब मुझको समीप आएगा। उस लड़का से कुछ छुड़ाना पड़ेगा। देखता हूँ बच्चिया। हाँ बाबा। उसको तुम छोड़ दो, उस लड़का को मुझसे शादी कर लो। ना ना, हम ओकरा से ओते दिन से प्यार कर लिए, ओकरा छोड़ देबे केना के, हम ओकरे से बियाह कर लेबै। देखो तुमको मैं समझाता हूँ, उसको पास कुछ नहीं है उस लड़का के पास में, और मुझको पास में धन दौलत रुपया पैसा घर मकान सब कुछ है। उसको छोड़ दो, मुझसे शादी कर लो। बच्चिया तुम मुझसे शादी कर लो। ना बाबा, हम अहाँ से शादी नहीं करबै, हम जकरा से प्यार करै छी हम ओकरे से शादी करबै। लगता है ऐसे नहीं मानेगा, मुझको कुछ करना पड़ेगा। ठीक है, मैं अपना मंत्र वाला जो रखे है ना वही निकालते हैं। जय माँ काली कलकत्ते वाली, तेरा बच्चन जाए खाली। क्या बच्चा शादी करोगे मुझसे? हाँ बाबा शादी करेंगे, चलो। आया ना लाइन पर, चलो चलो। चलो चलो। बाबा बाबा कोना गेलै, हमरा भेजलकै लोक ई बाजार कहलकै बियाह वाला सामान लाली। बाबा भागि गेलै, कतऽ गेलै बाबा? नहि गेलै, नहि बाबा देखै छियै, नहि हमर मतलब ममता रानी छै, कतऽ चलि गेलै? अरे बाप, नहि झोरा छै नहि झंटी छै, कतऽ भागलै बाबा? बाबाके देखबै तऽ बाबाके छोड़बै नहि जाना। हम तऽ लुटि गेलहुँ, बर्बाद भए गेली। बाबा हमरा की फेरामे लगा देलकै। बाबा बाबा हमरा पूरा केना कतऽ गेलै? आब कतऽ जेबै एकरा ताकै लए, समझमे नहि आबै छै। अच्छा जाइ छियै ताकै लए, देखै छियै बाबा कतऽ छै। एकटा टांग हम तोड़िए देबै बाबाके, दाढ़ी वाला बाबाके। बड़ी थोड़ी मौगी मना रही छै, एकरा बाबाके छोड़बै नहि। जाइ छियै बाबा।